दया ये। हाँ ये भौजी। कहलहुँ चलू ने ओना बाध दिशा, ओ बुढ़वा के मकई खेत में बड़ी नीक बथुआ साग छै, आ बथुआ साग तोड़ि हमरा बुद्धि हेतै ये भौजी तोड़ल। चलू ने तोड़ि लेबै की हेतै, दुनू ननद भौजा जाके तोड़ि लेबै, आ बथुआ साग छै। हाँ चलू ने, बैठल बैठल हमरो अखन हाँ, चलि चल। गेल छलै, ओना घुमियो फिरियो लेबै, मूडो फ्रेश भऽ जेतै। बुढ़वा के खेत में कते नीक बथुआ साग छै, एकदम ओहिना देख के एलियै हम। चलू ने दुनू तोड़ि लेबै कनि, आ सागे छौंक लेबै। की के बात कहत, कोनो ओकर खेत उठा कऽ आनबै? बथुआ साग छै, साग तोड़ि लेबै चलि जेबै। आ बुढ़वा हेबो ने करत, चलू तोड़ि लेबै दुनू गोटा चलि आबू। सहिए कहै छै, तोड़ि लेबै आ पकड़ा सागे तोड़बै की की करबै? पकड़त इएह खेत में छै। बाप रे, बथुआ साग छै ने कते, जल्दी तोड़ि लिअ, बुढ़वा चलि जेतै तऽ फेर भेरा गेल। केहन केहन साग छै यौ भौजी, पहिले से किया नहि कहलियै? गामो लए जेबै यौ भौजी तोड़ि के। हाँ, देब ने तोड़ि कऽ, एखन ताबे तोड़ि लिअ। ये भौजी, हाँ, ये अपन नहिरा के अथी कहू ने यै। कथी हम अपन नहिरा के? की कहू हम अपन नहिरा के? अपन नहिरा के अथी कहानी कहू ने, कुमार के की की करलियै? कुमार में तऽ की करबै, कुमार में किछो नहि केलियै। कुछो नहि करलियै? कमे ओकर बियाह भए गेलै, की कहब। ये ये भौजी, अहाँके लोभ नहि छल? बाह, कथी पूछै छियै? भैया पूछत फेर तऽ हमरा मारबे करतै बात सब। हम नहि कहबै, कहू ने अहाँ, कहू ने। छलै की एकटा छलै ने एकटा जब से भैया बियाह करके आनल तऽ की की भेल? बाक, अहाँ तऽ की अहूँ जेबै घरवला तऽ सब किछु था भए जायत। कथी पूछै छियै हमरा? ये कहू ने ये, था रहतै तऽ पहिले से तऽ पहिले अहाँ कहियौ ने, अहाँ कहियौ तऽ जे अहाँके ओतऽ पढ़ै छियै कॉलेजमे, अहाँके ये पसन्द मन पसन्द यऽ कोइ? नहि, अखन तक तऽ नहि आयल छै, लेकिन हाँ एक छोड़ाके हम बहुत लाइक करै छी। हँ ये, सचे? हाँ ये, ओकरासँ शादी जे भऽ जेतै हमर तऽ हम कतेक खुश नसीब भऽ जेबै। धनिक मनिक आब नीक थोड़ी छै बर। हुअ देत, माय बाप नहि ने हुअ दै छै अपना मन पसन्दसँ बियाह। माइयो बापके कोनो इच्छा रहै छै अपन तऽ ओहिठिना। अहाँके बियाह करि गेल सुहाग रात की की हुआ? नहि नहि, बुझू सब किछो नहि भेलै, हमरा तऽ झगड़े भए गेल ओकरा सही। झगड़ो भए गेल? हँ, झगड़े भए गेलै। भगवान बात उत नहि करलक? नहि केलकै। हम तऽ घूम के उठा नहि, ओ सब तऽ नहि केलकै किछो। गेलै तऽ पानि मांगलकै, पानि देलियै तऽ रिसिया के आयल रहै ने, ताहि दुआरे झगड़े भए गेलै। कियो पसन्द नहि छलियै से? पसन्द हमरा ओकर मतलब लट्ठू होइत रहै, पसन्द नहि हेबै। फेर दोसर दिना बजेलकै बड़ी नीकसँ। बोलली ये, हमरा तऽ सब किछु पुछलियै, अहाँ अपन बारेमे कहाँ कहलियै? आइ काल्हि जे कॉलेज आरमे देखैत रहै छियै छोड़ा छोड़ी सबके बॉयफ्रेंड तऽ गर्लफ्रेंड तऽ अथी आर बनबैत रहै छै, मोबाइल से फोन आर करबै छै, अहाँ रही तऽ ने? हाँ ये भौजी, ओकरा वैलेंटाइन डे मनाइ छै ई वैलेंटाइन। ये वैलेंटाइन डे तऽ चॉकलेट डे तऽ किस डे तऽ किस डे, ई सब कथी कहै छै? कथी ओकर मतलब की होइ लोभर छै? लोभर रहै छै ने, एक लड़का के मन पड़ाइ छै, प्रेम करै छै, ओकरे लोभर लोभर नहीं कहै छै। आ ये वैलेंटाइन डे में फूल दै छै, चॉकलेट दै छै, गुडिया दै तऽ हमरा नहि देतै? हमहूँ एकटा लड़का के पसन्द करै छियै तऽ हमरो देले छलै की। हमरो बड़ तऽ की नीक छै। कहब, बड़ नीक छै, हमर जे होय वाला दुल्हा हेतै ओ बड़ नीक छै। ये माय बाबू से बात करके हम का करबै ओकरा साथ? कते बेचैन छै। हाँ, बड़ हेल्प करै छै सब चीज में। हमरा लिखल नहि हेतै ने, हम ओकरे दए दै छियै, कहै छियै जे तू ही बना कऽ घुमा के आनि दे, हम नहि बनेबै। बड़ी नीक यऽ ने? हाँ, बड़ी नीक यऽ, गोर चिट्टा, सिक्स पैक, देखै लए गोरा चिकना मस्त। साग तोड़ू, बुढ़बा चलि एतै फेर तऽ बाज। ये लड़का के नाम कथी छी? नाम कथी छी? ओकर नाम यऽ, ओकर नाम छियै अथी। कथी? मणिराम। मणिराम नाम छै? हाँ ये। तऽ अहाँके जोड़ी नामो बड़ी, नामो बड़ी नीक यऽ ये। हाँ ये, दिल मोहनी। हाँ, मणिराम। मणिराम कते नीक जोड़ी मिलै छै। लाज होइ छै, निर्लज सबका ई है। बाप रे, ये हमरो के तऽ की कहब, बच्चे में बियाह भेल, कुछो बुझबे नहि केलकै। बच्चे में उगता गेल है बेसी। निर्लज सब, लाज होइ छौ ते 60 गवार। तोरू ये कथी? हैं? बुढ़बा आयल। है बाप के खेत छौ ई है, कनिको लाज नहीं सकती जे तोरे छै में। अरे जाओ ना ये माई से। ढंगा ढंग करिए एकरा खेत का। हाँ, सागे ने तोड़ लिया। बाप, कुछो नहीं सागर कर लिया। तोड़, सागर तोड़, साग के कर की कर हुकुम से तोड़ चार नाम के चीज नहीं केकरो चुप। धन संपत्ति में चल। हाँ की बूढ़ छ ताहि दुआरे हम लिहाज कर लै छियै, तखन से कुछो नहि बजै छियै तऽ खम गारि पढ़ै छै। आँय, बड़ क्षति भेल अहाँके तऽ जरिमाना लिअ। आँय, अना गारि पढ़ै छै लोक। लोग के बहु बेटी के ई कोनो नीक वाला बात छै? नीक वाला बात छै ककरो भला आदमी के नीक वाला बात छै ककरो खेत में बिना हुकुम के आबि के बस साग तोड़ी धांगा धांग करी कहत कोन धांगा धांगी भेल? साग तोड़ लिया और साग तोड़ ली तऽ और नीक वाला ने कमालो गेल अहाँ के अथी कथी कहै छै मकई। मकई कमायल गेलै। बढ़त अहीं के अथी और हैत नीक मकई हैत। तोरा बुझा के चाहिए में कतेक मेहनत पड़ल छै, कतेक लगानी लगल छै एहिमे। दस लगानी टा लगल छै तऽ की कर लिया? सागे ने तोड़ लिया और कुछो नहीं ने तोड़ लिया। आ कोनो ठीक छै अनाहर हमरा बनाबऽ आइ नहि। जे आइ धान पर हमरा जते मामत छै तते तोरा सब मामत एहि पर बुझल कोनो की करबै लाते धान दऽ हमरो देने नहीं अथी नहीं हमरो के सोच विचार नहीं हमरो के नहीं नीक लोग छियै। नहीं नीक लोग छियै नहीं नीक। एक मुट्ठी ने साग ने तोड़ लिया किच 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 के ठीक गाछ छै से ने, लूटि फेर लेलक। मन बिगाड़ै छी हमरा। की कर लेबा हम बुढ़वा की कर की लेबा? की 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 कर लेबा है? की लड़े नहि चलू लड़बै हमर से लारू। देखै छियै हमर भौजी जतेक ओने तऽ अहाँके बूढ़ छियै ताहि दुआरे लिहाज कर लेके ओने घोघ तानि के बैठ गेला। हम तऽ नहि सहे वाली छी, हमरो गामे एना नहि होइ छै। ई बनेले तो तो अनचिन्हार लोग नहीं लगे छै गाम हमरा समाज के लोग अखन नहीं। अनचिन्हार जकाँ लागैया तखन से कहीं आँखिमे टेटर रह। थिएटर नहीं फिर तू बात बजे बाकी बाकी बात बजे तो कथी बाकी बाकी मुंह बात? संभाल के बात नहीं तो बात क्या मुंह खराब है। संभाल के के बाजू? छी तू के तो बतबी ना पाना तो अपना के कर- छियै? हाँ। मन सुखा हमर के छियै? हाँ। मामा छियै ना ओकरे ठिना आयल छियै। मामा? हाँ। पूछल छी तो हमरा तो गुस्सा नहीं होती है। चार प्राणी पांच प्राणी यही देखै छी। ओ बेसी किच किच मत करिहे, किच बुझलियै? किच में आते ना खेती करे छे दान निकल हमरा गेल नहीं छै। छलै था के तोहर खेत छियै। हाँ। ये भऽ जाते आउ त तोहर खेत में जे साग तोड़ लिया ओकर हम जरिमाना तीरल तैयार छियै, लेकिन तू जे अन सन गारि पड़ला ओकर भरपाई के करतै? आँय से कह। दाइजी हम आवेश में आबि के तोरा अनसंट कहि देलियै, लेकिन एकटा बात तोरो बुझऽ पड़तौ ने। हमरा ई बात तऽ बुझल नहि रहै जे तू सागे तोड़ै छी। हम कहली भए सकैए ने हमर मकइके नुकसान करैत हैत ताहि दुआरे। नहि नुकसान कोनो नहि करलियै, ई तऽ खर पात छियै ने, सागे तोड़ि लेलियै एक मुट्ठी तऽ की भऽ गेलै? और इएह सरे सफाइ भेलै ने, कमायल अरे ई गेलै। बुझि गेलियै बुझि गेलियै। सुन ने तू दुनिआके ओकर रोशनाके मेहमान छह तऽ हमरो मेहमान छह, लेकिन एकटा बात ई बुझह, बन्दूकसँ निकलल गोली आ मुँहसँ निकलल बोली वापस भऽ सकै छै? नहि नहि भऽ सकै छै। तऽ आब ई बात केना करबी? तोहूँ बर्दाश्त कर, हमहूँ अपने आपके एहसास करै छियै। आइन्दा एना बे दखल अंदाजी नहि गारि पड़बै, देख के हम गारि भौजी पड़बै। के कहलियै जे एकदम खेत वाला से पूछि ले तब तोड़ब, कहलकै नहि कुछो ने कहतै, चलू ने तोड़ि ले बहुत साग छै। चलू चलू दाइ चलू, एक एक मुट्ठी साग ने तोड़लियै, बुढ़बा कते हल्ला उठा देलकै, 100 गारिये पड़ि देलकै। चल चल। आइ दिन से आबिहे खेतमे तऽ पूछि सूझि के ककरोसँ बुझि के बात करै छह, ना नहि चलि आबिहे अंधा ढूँढे।